नमस्कार, हम छी राजीव चौधरी। अपने लोकनि देख रहल छी मिथिला मिरर। पंचायत चुनावसँ संबंधित एकटा विशेष कार्यक्रम कहियो मुखिया जी में अपने लोकनिके स्वागत अछि। एकटा सूचना दऽ दी कि जँ अखन तक अहाँ सब मिथिला मिरर चैनलके सब्सक्राइब नहि केने छी तऽ अपने लोकनि जरूर सब्सक्राइब कऽ ली, ताकि मिथिलाके हरेक गाम, हरेक पंचायतके खबर सबसँ पहिने अपने धरि पहुँच सकै। कहियो मुखिया जी के कार्यक्रम के अंतर्गत अखन हमसब हायाघाट प्रखंड के विभिन्न पंचायत में घूमि रहल छी। ओही के तहत हमसब मझौलिया पंचायत के होरलपट्टी गामक वार्ड नंबर 12 में छी। तमाम पंचायत घूमि रहल छी। आब एहो पंचायत के स्थिति हमसब देखबै कि पिछला 5 साल में जे अखन वर्तमान मुखिया छथिन तारिणी देवी, हुनकर कार्यकाल केहन रहलनि हँ। विभिन्न तरहक सरकारी योजना जे पंचायती स्तर पर आबै छै ओकर कतेक क्रियान्वयन कयल गेलैए, कते फलीभूत भेलैए और लोकसब कतेक लाभार्थी भेला है। किछु स्थानीय जनता हमरा संगे छथि, किछु माता बहिन लोकनि सेहो छथि। हुनके सबके जुबानी सुनाबी कि पिछला 5 साल में एतऽ के मुखिया हिनका सब लए की की काज केलकनि। की नाम अछि बा? हमर प्रमिला देवी। एकटा चीज कहू, पिछला 5 साल में जे अखन मुखिया छथि अहाँके, की की काज केला है? हमरा लेल किछु नहि केलनि हन। वृद्धो पेंशन एक पाइ बढ़ेलनि हन, एगो पाइप ऐसे नहि सही केलनि हन 12 नंबर वार्डके। हमरा लेल मुखिया की केलनि, लेकिन बेटा छथि जय जय रहत। बेटा छथि जय जय रहत। लेकिन एकटा चीज कहू कि पेंशन तऽ सबके 400 भेटै छै, तऽ ओहिमे ओ कोना बढ़ेती? नहि, हँ ओते भेट रहल अइ। 400 भेटैया ने? हँ, 400 भेटैया, 400 भेटैया। अहाँके की नाम अछि? अनीता देवी। अहाँ एक चीज बताउ, गैस चूल्हा भेटलै? नहि, नहि भेटल यऽ हमरा। लॉकडाउन भेलै 8-9 महीनाके, ओहिमे राशन भेटै छलै? नहि, हमरा नहि भेटैया। राशनो नहि भेटै छलै? नहि, हमरा बेटो पुतोहके नहि भेटैया। ई शिकायत लऽ कऽ गेलियै ने अहाँ सब मुखिया लग कहियो? गेल छलियै, कहलखिन कि अहाँ कार्ड बनबाउ तऽ अहाँके हम कोशिश करब। तऽ राशन कार्ड अहाँके नहि अछि? नहि यऽ। अहाँके की नाम अछि? अनीता देवी। लॉकडाउनमे अहाँ घरमे कोटासँ राशन ताशन भेटै छलैए कि? नहि, हम नहि भेटै छलै। किया नहि भेटै छलै? हम बाहर रहै छलियनि। अच्छा, अहाँ बाहर रहै छलियै तैँ अहाँके नहि भेटै छलै। अहाँके की नाम अछि? सरोज देवी। शौचालय लए पाइ ताइ भेटल है? नहि। कतेक? कते पता नहि हमरा, आदमी हमर जानै छथिन। अहाँके आदमी जानै छथि। एकटा चीज कहू कि अहाँके बच्चा सब कते पैघ पैघ छथि? एके गो बच्चा छथि, 8 साल के छथि। 8 साल। स्कूल जाइ छथि? हँ। घरके घरवला की करै छथि? दोकान करै छथिन। तऽ अहाँके घर लए पाइ ताइ भेटल है? घर लए नहि, नहि। घरो लए पाइ नहि भेटल है। अहाँके की नाम अछि? ललिता देवी। पिछला 5 साल में मुखिया जी के द्वारा अहाँके की की सुविधा भेटल? किछु नहि, किछु नहि हमरा आरके सुविधा भेटल। किया? गरीब आदमी छी तऽ हमरा आरके सुविधाके लिए हर चीज देत, हमरा आरके किछु नहि देलक, बुझलियै? नहि घर लए, नहि शौचालय लए, किछु लए? किछु नहि, किछु नहि हमरा आरके देलक, बुझलियै? से शिकायत लऽ कऽ अहाँ गेलियै ने हुनका लग? हमरा आरके देखलियै से हमसब जायब। गाँव गाँव लाइट टांगलक पल पर, आ हमरा दोसर टोलीमे पल नहि, अथी बॉल नहि लगेलक। चुप ना। आबै है आ बाभन टोली से चलि जाइ है, धोबी टोला से चलि जाइ है, दोसर टोलीमे नहि आबै है मुखिया जी, बुझलियै? नहि अबै है के दोसर टोलीमे मुखिया जी। मतलब मुखिया जी अहाँ सबसँ भेदभाव करै छै? भेदभाव की, एबे नहि करै छथिन तऽ केना हुनका कहियै? मतलब अहाँ लग एबे नहि करै छै तऽ अहाँ टोलेमे नहि आबै छै? टोलेमे नहि अबै छथिन। टोलामे एथिन तब ने जानी जात कुछ कहतै। टोलामे नहि अबै छथिन, नहि कहै है कऽ। अच्छा, तऽ लॉकडाउन भेल रहै ओहिमे कोटासँ राशन भेटै छलै? हमरा राशन भेटै छल, राशन भेटै छल, पाइ ताइ हमरा आरके नहि दै छल। पाइ नहि भेटैए? नहि। एकटा चीज कहू कि कते राशन भेटै छलै कोटामे? कते दै छलै धीरज पापा? 5 किलो आदमी पर, फ्री वाला। फ्री वाला। आ पाइयो लै छलै तऽ? हँ, पाइयो लै छल हमरा आर सबसे। कते? कते लै छल? जानै छलखिन अपने। 100 के रुपैआ जे लै छलखिन हमरा आर से। 100 रुपैआ लै छलै तऽ। अच्छा, अहाँके की नाम अछि? मीरा देवी। किछु कहै छलियै अपने, की कहै छलियै? ई मुखिया दिया कहै छलियनि कि आबै छथिन एहि टोला हैये लए नहि, आ जकरा हइ शौचालय पर शौचालय दे, हमरा सबके तऽ ओ शौचालयो नहि हन कन, आ नहि इन्दिरा आवास देलखिन हन कन, कुछो नहि देलखिन हन। अच्छा, नल जल अखन चलि रहल छै तऽ पाइ ओकर पाइप ताइप लगायल गेलैए, टोटी तोटी लगायल गेलैए? कुछो नहि टोलामे लगायल गेलनि हन, कुछो नहि। किछो नहि। अहाँके गैस चूल्हा भेटल? गैस चूल्हा हमरा फ्री वाला नहि हन। फ्री वाला नहि? नहि, हम नहि देलखिन फ्री वाला, हमरा अपने लेलखिन हन। अहाँ सब अपने पाइ लगा कऽ खरीदलियै? खरीदलियै हन। बाल बच्चा सब स्कूल जाइ छै? हँ, जाइ हन सब। अहाँके की नाम अछि? अहाँके की नाम अछि? अनिता देवी। अहाँ किछु कहै छलियै, मुखिया जी से खिसियाल छियै बहुते? मुखिया जी चोर छथिन, चोर जाति आबै छथिन, चोर जाति जाइ छथिन। जब जे वोट लिए के चलै तऽ बाबू छा, आ वोट लेल भऽ गेलै तऽ कोइ नहि छा। पहचान ई है, कहियो हमरा के घुरि के नहि तकलकै, बुझलखिन? हमरा आरके जे नहि शौचालय देलक हन, नहि इन्दिरा आवास देलक हन। हमर घरवला लेबरके काम करै है, 4 गो बच्चा है। तऽ लेबरके जे काज करै छथि तऽ लेबरके काज करै दुआरे तऽ मुखियाके जे छै से मनरेगा कार्ड बनवाबै छथिन, तऽ ओ कार्ड बनल? किछु नहि देलक कार्ड, अथी कार्डो नहि बनेलक हन। हम बनल है, हमराके पाइ नहि देलक हन। मतलब काज करा कऽ पाइ नहि दै छथिन? नहि, जौ कार्ड बनल हमराके पाइ नहि देलक हन। जमा भेल है खाता नंबर देने छै, कुछो देलकै? जौ कार्ड पर किछु नहि देलक हमरा आरके, बुझलियै? जौ कार्ड हुनका नाम से देलक हन क जमा, पासबुको सेहो नहि एको गो रुपैआ ला, आओर लोकके पाइ एलै हन खाता पर। बाबू छै, भैया छै, आ लेल भऽ गेलै तऽ कोइ नहि छै। मुखिया चोर है। मतलब मुखिया जी किछु काज नहि केलथि अहाँ सबके? नहि काज केलक। गेट गेट पर देखै तऽ ई गली के बनेलखिन? ई विधा अथी से बनलै हन। अच्छा, विधायक के फंड से बनलै। अहाँके की नाम अछि? पूनम देवी। पूनम देवी, एकटा चीज कहू कि अहाँके की की भेटलै सरकारके तरफ? कुछो नहि एखन मिलल। लॉकडाउन में अथी खाली बनल हन राशन कार्ड। अच्छा, खाली राशन भेटलै? ओ राशन फ्री वाला अभी तक नहि देलक हन। फ्री वाला अखनो तक नहि भेटल है? आब तऽ ओ सिस्टमो खत्म होए वाला छै। 5 साल में ने एगो कल देलक हन, ने इंदिरा आवास देलक हन। शादियो के 10 साल हो गेल, आब कहाँ इंदिरा आवास देतै? मतलब घरो लए पाइ नहि भेटल? नहि। अहाँके बाल बच्चा सब देखै छी बड़ा छोट छोट अछि। छोटा छोटा। ठीक छै, तऽ एतऽ आंगनबाड़ी केंद्र छै? हाँ छै। तऽ बच्चा सब जाइ छथि ओहिमे? हाँ जाइ है। वहाँ पर ने खिचड़ी एखन दै है, ने चावल मिले, ने चावल देलकै हन, ने बच्चा आरके दालि चावल, ने पैसा दै, ने ड्रेस के पैसा दै। मतलब ड्रेसो जे भेटै छै सरकार से ओहो नहि भेटै? ओहो नहि भेटलै हन। तऽ आंगनबाड़ी आंगनबाड़ी में ओकरो नहि किछु एखन देलकै हन। की करे सरकार? किछु नहि करे है। तऽ ई सब शिकायत लऽ कऽ अहाँ मुखिया जी लग नहि गेलियै? नहि, मुखिया जी के हमरा आरके घर देखऽ लए जे जायब। मतलब मुखिया जी के घर नहि देखने छियनि मझौलियामे? नहि। अहाँके की नाम अछि? रिंकू देवी। अहाँ एक चीज बताउ कि अहाँके घरमे टोटी लागल अछि नल जल वाला? नहि लागल छै। आ आओर की की भेटल 5 सालमे, की सब देला? भेटलै हन किछु नहि, ने इंदिरा आवास मिललै हन, ने राशन कार्ड मिललै हन, आ ने कल लगलै हन, ने किछु नहि, शौचालय आर किछु नहि। किछु नहि देलथि, तऽ ई सब शिकायत लऽ कऽ अहूँ सब नहि गेलियै कहियो? छोट छोट बच्चा लोकके कहाँ जा सकै छै? हँ, तऽ अहाँके आदमी जे छथि, घरवला जे छथि? घरवला अथी लेबरके काम करै छै, तऽ कहाँ से दै जेतै? आ 4 गो बच्चा है सर, आ किछु नहि मुखिया जी कऽ सकै छै। मतलब 4 गो बच्चा अछि, घरवला लेबरके काज करै छथि, तऽ हुनका लग समय नहि रहै छनि, अहाँ सब मुखिया जी लग जा नहि पाबै नहि छी? जा पाबै छै। मुखिया जी एहिठाम भेटे नहि दै छथिन। आबै चोर जगती आ चोर जगती भागै है। अहाँ सबके तऽ मुखियाइन छथि, तऽ मुखियाइनो कहियो दर्शन देली है या हुनकर घरेवला आबै छथिन? कोइ नहि आबै छथिन, कहियो नहि। दुनू प्राणीमे कोइ नहि आबै छथिन। अच्छा, तऽ अहूँके बच्चा सब जाइया आंगनबाड़ीके? हँ, आंगनबाड़ीमे 2 गो बच्चा रहै छै आ 2 गो बच्चा इसकुल जाइ छै। ओहिमे जे पोषाहार सब भेटै छै, जेना खिचड़? किछु नहि, किछु नहि दै छथिन। 1 साल से नहि ड्रेस, नहि पैसा, नहि खिचड़ी, किछु नहि, चावल उवल किछु नहि दै छथिन। मतलब लॉकडाउन जे भेलै तकरा बाद से किछु नहि भेटै? किछु नहि भेटै छै। हँ, किछु नहि भेटै छै। तऽ अपने सब देखलहुँ ई होरलपट्टी वार्ड नंबर 12 के स्थिति। लगभग हरेक पंचायतमे इएह स्थिति छै। जे अखन मुखिया छथि वर्तमानमे जे कोनो पंचायतमे, हुनकासँ बेहद नाराजगी देखल जाइ छै। एहन स्थिति लगभग हरेक पंचायतमे, चाहे अहाँ जिला कोनो लऽ लिअ, प्रखंड कोनो लऽ लिअ, पंचायत कोनो लऽ लिअ, जनतामे आक्रोश छै वर्तमान समयमे। बहुत तरहक चीज होइ छै। अहिना हरेक पंचायतसँ अपने लोकनिके हमसब जे कि वास्तविक स्थिति छै ओहिसँ रूबरू कराबैत रहब। अब जँ अपने सब चाहै छी कि मिथिला मिररके टीम अहिना अहाँ सबके हरेक गाम हरेक पंचायत तक आबैत, तऽ ई चीज बिना अपने लोकनिके आर्थिक सहयोगके सम्भव नहि छै। मिथिला मिररके हरेक वीडियोके नीचाँमे मिथिला मिररके अकाउंट डिटेल्स अछि, अपने सब इच्छा अनुसार अपन सहयोग दऽ सकै छी। सहयोगी खुशबू चौधरीके संग राजीव चौधरी, होरलपट्टी, मझौलिया, हायाघाट, दरभंगा।